बैठल छह बैठला तऽ काम चले वाला छै एते बड़का काम छै सिर पर गुलटेन माँ कतऽ गेल छह कतौ जाइ छ तऽ हमरे पूछि के जाइ छ अरे बाप रे बाप, हम तोरा कहै छियै जब तक धिया पुता के सीख धक नीक बात विचार करते ई काम धाम छै काम केना होते से काम करे के चाही ने आब तोरा कहै छै हमरा पूछि के नहि गेल छै तऽ आब केकरा पूछि के हमरो ने पुछने छै ने तोरा पुछलो छै गेल छै कतऽ हमरा नहि पूछि के गेल तऽ बोलबहक ने कोनो भी काम होइ छै ने तऽ कतहु कहि कऽ जाइ छै धिया पुता तऽ टेंशन नहि रहल नहि तऽ एते बड़का काम छै टेंशन तऽ हमेशा हमेशा रहै छै आ ओ छौड़ाके कहि कऽ जायके चाही ए दूध ले जा प्योर भैंस का दूध गाय का दूध बकरी का दूध भेड़ का दूध ले जा ए दूध ले जा हमरा जे तऽ जे अपन बोल तोरा हम नहि दूध दही आनबो तोरा आरके करे कर पतंग बना देलियै जाइ छी हम बाहरे रहब अरे तऽ हमरा आरके बुढ़ारी में की करबै ई बात जे कहै छी गुलचनमा तू तऽ तू नहि करबही तऽ के करतै बेटा तू छी तऽ तू ने करबही तऽ भरि दिन काम हमरे से करबै मने रहै छै अरे बाप आब के करतै दोसर तेसर छै जे ओ करतै हँ तऽ एके डरे रह आँय अखन दूध लै लए कोई निकलै छै अखन जे दारू लए कऽ जाइतियै तऽ दौड़ के लोग अबितियै बाप रे बाप जमाने खराब है ओ रुका रुका आँय कथी का दूध कहला कथी कथी का दूध छ भैंस का दूध है हाँ गाय का दूध है और बकरी का दूध है तू लेबा कथी का दूध हो दुइए गो बर्तन आ तीन गोरा के नाम कहै छ गाय एगो बकरी। देखे नहीं तो बकरी का दूध है करिया पन्नी में ओ बोतल छियो ना बोतल है थर्मस थर्मस अच्छा देखै छ रे बौ तू नहि करबी हमरो आरके बूढ़ भेलियो हमरो के नहि सकै छौ एकर खेबो आ बैठल रहबो जे सकबो से करि देबो तू नहि करबी तोहर राज छौ पाठ छौ तऽ तू नहि करबी तऽ के करतै तऽ करै छी तऽ खाली हाय बाप करैत रहै छी हाय बाप नहि कहबो तोरा नहि कहबे तऽ के करतै ई काम सब तऽ करे पड़तै ने अटे उठा के काम करबी बुआ तऽ तू कर बात इहो ने छै सब ने बाजार में रहलै हाई फाई में रहलै काम काज तऽ कहियो भेट नहि भेलै तऽ हमरा दियौ ने दूध भैंस के दूध दियौ भैंस का दूध लेबा हाँ आ एकरा बार बार कही रे बा पढ़बो लिखबो कर पढ़ाई लिखाई छै तऽ बढ़िया बात छै लेकिन घरो गृहस्थी के काम करैत रहती तऽ आइ तऽ तोरा ई बात हमरा नहि कहे पड़तियै जे हम नहि करबो कहती ई केकरा पर क्या हमरा पर पटकलही ई पटके के तोरा फायदा छै कोनो चुप बे, धिया चुप। पुता के ओहिना होइ छै धिया धिया पुता पुता के इएह पढ़े बात के कहि काम के करे बीच भगने में बीच में बात में बच्चा कहि के धिया पुता सब बिगड़ गेलै एहि पटके के यहाँ से जे मुझे कहती मैं पहिने बात केला केना लीटर लेबा हाँ तऽ केना लीटर दै छ से तू ही ने कहबा 160 रुपये लीटर दह दह दू लीटर दह दा दू लीटर से दा दा पैसा लावा दहा न पहिले नहीं नहीं पहले पैसा लावा अरे भाई पहले दूध देबा कि पहिले देखबा दूध केहन छै पानि मिलेना छ कि की अरे मिलेना पानी से वाला बात देखऽ बात पड़तै नहीं ना। कह सके जा दूध तो दूध से देखा दूध का झांग देखा एकदम दूध तो नहीं, फ्रेश दूध तऽ बुझाइए दूध तो बढ़िया फ्रेश दियौ दियौ दू लीटर दियौ नहीं रुपया लाओ रुपया केहन दूध वाला छ तू हौ देख के नहीं जा, चश्मा लगा के चले जे धोखा नहीं बाबूजी हम ई काम नहि कर सकब हमरा ई काम भऽ गेलै दोसर तब जने लए के करतियै समाजमे लोग नहि छै दोसरे से करतियै आ ई बेटा भए के जे कहै छै सबके मालिक ई सब घरके मालिक दहा न तोरा दै दह छियै ना पैसा दै छियै ने दहा न दू लीटर से दहा न गड़बड़ छै दूध जे दए देबै बात पकड़ा जेतै ओ की बन बनै छौ ना समझ हैं की कहै छ आ ते जे ई कहै छै हमरा बुते नहि हेतै तऽ केकरा बुते हेतै नहीं नहीं हम कहे छलियै क्या दीवार देना छै नहीं तो से जोड़े छलियै देखियो दूध अहाँके बढ़िया रहतै ने तऽ इहो पड़ोसिया कहै छलै उठौना लेबै की बुझलियै उठौना हँ उठौना दूध नहि दै छियै हम उठौना नहि दै छ नहि रेगुलर रेगुलर हँ तऽ रेगुलरे लेतै रेगुलर नीक रहतौ तऽ रेगुलर लेबह दू गोरा हमरो के एगो पड़ोसिया ए अपन बात करे ने सौंसे गाम के ठिकेदारी लै छ दूध नीक रहतौ तऽ दोसरो गोरा लेतै तऽ तोहर बिकतौ तऽ बढ़िया हेतौ की लाओ रुपया लाओ दह ना दह ना पहिले दूध देबा तब की पहिले रुपैये लिअ तऽ नीकसँ लिअ तऽ लीटरमे कमी नहि करबै से कहि दै छी लीटर में ऊ काम नहीं छै हमरा ला बौआ एहि तरह से गरमेला से काम नहीं चलती। तोर भौजाइयो ने छौ घर में आ बौआ नहीं छे घर में, तो तू रखनी सर्वे सर्वा मालिक छी तऽ केकरा कहबै? कथी होलै बाबू? अरे की हेतै, तू कतऽ गेल छलह? हम बैठल रहै छियै घरमा, गेल रहियै बकरी पकड़ू ठकै लए। हम बुझै छियै बकरी पकड़ी ठकै गेले रह, घर में काम छै। आध लीटरा बुझाइया छ। आध लीटरा बुझाइ छै। हाँ तू जे बड झाँक छै यौ। अरे प्योर अखन टटके दूध छै ना। हाँ पलार पर जे छै ना। हाँ। बाबा पलार पर घास खेला भैंस के दूध छै, झांग मारे छै झांग। बौआ अखनी एलै ओना साहब की भेलै, के ककरा दिमाग के चाटलकै नहि चाटलकै? ओकरा की हेतै? हाँ। ओ तऽ खाइ छै, भेल रहै छै भनसा खाइ छै आ निकलै छै, आ कोनो से आबै छै एकटा काम आर एना हेतै बस ओहि पर गरमायल हेतै, ओकरा कथी हेतै? कते छै तऽ लगाउ। 2 लीटर देलह? 2 लीटर दूध में हमरा बुझाइया गड़बड़ी यौ। कोना छै? यो एकरा आगि पर चढ़ाउ ने, छुछे छाली एकटा निकले छै एमे। आ देखऽ दिअ हमरा पहिले। काम हरबै के बात काम करे ले गेले रहे, आबिते आबिते बाल्टीन पटक देलकै हमरा। कथी बाल्टी पटकलियै ये? हाँ समझ बुढ़वा बुढ़िया कहै छै हमरा दूध लए के जो हई करो तऽ हम तऽ के करत तऽ? और के करत? के ई अंगना मे बड़का करे भैया छै, अहाँ छियै। उ कहिया कोन राज काज करै छै? एकटा काम रहतै तऽ आगे अथी होइत रहै छै। अरे विद्यार्थी आदमी छै, सब ने बाजार में पढ़े लिखे छै, तो काम की करता? हाँ, छोटका बेटा पढ़ेतै लिखेतै, हमरो कोनो नौकर जोगा खटबै? यह हमरो बात कोनो छै, खटबै यह छै? है। ई बात देखै छी सुनै छी बारे तोरा एतेक सीख दैत रहै छै, तू बात नहि बुझै छी। ए जल्दी जल्दी रुपया लाव ना। कते तोहर भेला? 160 दूना 320। 320 टका भेला ना? 320 रुपया। 2 लीटर। 160 रुपये लीटर। 160 टका भेला। पहिने कहलिए हम ओल झोल वाला काम नहीं करे छियै, पहिने क्लियर कहि देलियै ओ तोरा। डॉक्टर। हाँ। कते छ पैसा? 1000 रुपया छै, फेन दोसरो दिन लिअ पड़तै ना। दूध बढ़िया छै तऽ दए हाँ, तऽ दे, दए दे। दूध के तऽ कामे ला। छै। तू तऽ जाइते आबिते रहै छै, फेन हमरा और कामे पड़तै। की बुझलह? 1000 रुपया छ। हाँ। डेली आबि कऽ दिअ पड़तऽ, जा दिन मानि लिअ जते पैसा रहि गेलै, कते रहि गेलै से हिसाब करऽ। आ जे रहलै से भए जेतै ने, लिख लेबै ने। हेतै ले। आ दूध तुरते गरम करिया, हेतै। फाटि जेतै तऽ फेन हमरा नहि कर, लेट से नहि गरम करिया। ए, तुरत जाइ छियै गरम करबै। तेना माय बाप करै छै तेना एकटा भौजा करै छै। मार दे, हम नहि करब। तब साँझ के आब एक थारी परस करे तब खाय ले चल जा। ला तोहर कमे नहीं खेते, हमर कमे खेते, ई बात नहीं हाँ, बता। वहाँ पर तऽ सनकै छै। हमहूँ सन कोनो के राज बात नहि करब, बकरी- हमर जीते जी तू ई बात पर तक जे हाँ, अब तक। हे माय, वाला बकरी दए देने छै, आनतै अपन जे मन तऽ से कहतै, हमहूँ जाइ छियै सुतै। जते देखो केना केना ई सब करै छै। आब उ बच्चा आदमी छै, नहि बुझै छै। हाँ छाली मोटगर मोटगर ये तऽ हेतै ला जाय। ले ठीक है। एक के तऽ मुर्गा बनेलिए 160 रुपया लीटर। अपना फेर एहि मोहल्ला में आबै के छै, आ ई मोहल्ला में बेचलिए, काल्हि ओहि मोहल्ला में बेचबै, एहिना चलतै काम। गाम गाम ठकबै, एगो गाम के ठकबै दोसर गाम जेबै की तोताराम दूध वाला ककरो न शुद्ध दूध दै वाला। अरे बाप रे। आ तब देखो कनिया केहन केहन बात कहै छै। अरे कनिया हाँ? तऽ मालिक छियै कनिया सब। कोन बात कहै छै? कोन बात कहै छै कनिया? कते राज काज करै छै, सबटा करै छी। एकटा उ छै घर मे जर जमान छै, एकटा काम धंधा नहि छै करे वाला। कोनो काम करै छै तऽ बाल्टी फेंक दै छै, ओहि दिना हंडी मे मार है मारे फेंक देलकै। बुझि गेलियै ओहिना ठोर पर बड़ी बुझा समझा अरे कऽ चुप रह। कहक ने। झोल उठे के ठोर पर बड़ी तोरो न पकै छ, बुझल ने? धिया पुता कने समझा बुझा के हम तऽ जहि दिना से एलियै ने घर मे तहिए से हम नहि सोहाइ छियै, ने बुढ़बा के सोहाइ छियै, ने बुढ़िया के देखै छह सोहाइ बात। छियै। यहाँ ठोल उठबै आब देखो केना केना बात आब बोलै देखै छौ। छोड़ा के आ छोड़ा के आब हाँ, जेतै। आबऽ देतै। दूध का बिल्कुल शुद्ध के के लाबै छी तब ने लोग अपने मने पैसा देला। दूध से तऽ दए दै छै 1000। हाँ, जा कोनो चीज कहै तऽ बुढ़बो सने के कुदका लागै छै। बाप रे उठ बाप। के ने नीक बात कहै छियै, ओ धिया पुता भेलै तऽ ओकरा तोरा समझा के कहै कथी के पड़तै। धिया पुता भेलै? अखनी बियाह बसा कए के चलि गेलै। हाँ। सुन, हम कहने कहने रहियै ने जे हमरा की करै लए चाहबै, दूधो वाला कहने छियै, तोताराम दूध वाला कहने छियै, ओहो नहि एलै आ तू बीच में झोल उठे हमरा। हाँ। काहे केकर सुबह भिनसरे भिनसरे केकर मुँह देख के उठलियै, झाड़ हार खट खट धप ला हमरा जे छै दूध वाला के देखै लए। जाइ छी हमहूँ सुति रहबै, जे मन से करतै बुढ़बा। ले तोड़ के जा, बुढ़िए सब किछु करतौ। तू जाके सुता ओ छोरा भागि गेलै एकटा छोरा कतऽ गेल छै नहि गेल छै ओकरो ने चुपचाप काज रह छै। तू सब काम हैं? हेतै हमरा आ आबे सब दे काम देखियौ। बुढ़िया के ऊपर में पटक ने दह अरे चुप बुढ़िया रह ना, हल्ला करै छै रात मम्मी। जे काज छै तऽ बुढ़िया के तऽ करहे देखियौ हम पड़तै तोताराम के अरे बाप रे इहो देखियौ तऽ तोताराम दूध वाला जे छै से कहलकै हम 8 बजे चलि एबै 10 बजे ले जा रहल छै अखनी तक नहि एलै अरे आय तोताराम चुनुम काजल हे तू की भेलो काका की नहि भेलै तोरा कहने रहियो हमरा 8 बजे दूध चाही अखनी 10 एलै जा रहल छै आ की हेतै हमर दूध तेहन छै ने लोग तऽ पकड़ि लै छै हमरो दू डिब्बा दूध दिअ कोई आधा लीटर दिअ कोई 1 लीटर दिअ हाँ ताहि दुआरे लेट भए ओ गेलै समस्या तोहर छौ ओ समस्या के समाधान तू करती लेकिन हमर समस्या जखनी छै तऽ आदमीके हम जनार जमेबै आ तऽ आदमी भोजन बनतै तऽ केना हेतै हेतै काका हाँ। तू टेंशन नहीं लेना हाँ। दूधो दे छो आँचो लगा दो चूल्हा में झट झट हेतौ हाँ ला लेबै निकाल केहन दूध छौ देखियौ दूध के बात नहीं कर देखिए पूरा फेन वाला दूध छे बार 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 एकदम से बढ़िया दूध छौ ना ए तोरा दिक्कत बुझा छौ त नहीं ले आरे अखनी जरूरी छै तऽ दिक्कत की बुझेतै तोरा कहने रहियो ने देखी दूध जे छै हाथ में लगल छै त मन दै छै हाँ हाँ ये अरे लगा हाँ। चटली मन हमरो धड़फड़ा रहल छै लेकिन करिए की हम तऽ व्रत केने छियै ने पहिले ओ काम करबै तकर बादमे ने हम बक तोरा खातिर बकेनमी भैंस के दूध ला अरे बाप अच्छा हम बाल्टी लेने आबै छी नहीं नहीं यार आज तोरा बकेनी भैंस के देबो आबैत आबैत जते देर के एलै है कि टटका बेला भैंस के दूध देबो कि तोरा वो नाना याद करे वो बुढ़वा रास्ता क्लियर क्या कर रखो कि दूध देवा आप फटाफट फटाफट साइकिल से भागियो जो कोन ठीक छै दूध छै गड़बड़ को बाप पकड़ा न जाइए ओ जल्दी आवा ना हो अरे हल्ला नहि कर आबै छियै चश्मो बदल ली दूध हल्ला के कर छी बुआ रे हमरा लेट है छै हाँ तोरा दूध नहीं लेके छै तऽ नहीं ले हम चल गेलियै है बता भेल हाँ टाइम के वैल्यू दा टाइम का समय के वैल्यू टाइम हमरा और के नहीं जाने छियै समय के वैल्यू कर लबा डोल उठावा ना हाँ डोल उठावा ना ये ए, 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 फुकन बाबा अगो फुकन बाबा हाँ। ककरा से दूध लै छी तीन सफाई दूध गड़बड़े छै देखी आइ रुक ना। हाय हाय पहिले सुन 5 अरे रह ने 13 दूध पहिले रह। दूध तो 16 हाय 13 16 हेतै सुन ना दूध जे छै से तू कोन दूध देली हमरो के से कहता पलार पर भैंस के दूध छै ऊपर में गौज रहे छै नीचा में फुकन उजर बाबा, रहे छै दूध ठीक छौ देखी तऽ देलियै की देना छै दगा तऽ गैस पर जखनिये देलियै सब सफाई से फटि गेलै दूध ए झूठ बजै छै चश्मा लगा के देखी तू तू देखी आ तोरा देखैत रहे अखनी की होइ छौ हाल सब दूध में है तोताराम आय तू ई ई नकली दूध लाबने छी वास्तव नहि कोसी कात में जे छै ने भैंस दुहे से पहिने हाँ। भैंस पानि में हेल गेल छलै ने हाँ। ताहि दुआरे एहन दूध भेलै उ पानि में दूध चलि गेलै रे भचिया अपने दुहा के ए पागल तू सिखबै ए, छी पहिले तू पैसा ला पैसा पैसा ला तो तू ई बढ़िया के पैसा हाँ पैसा से ए, दे ए, ई उतार ई उतार ए रुका ने रुका ने, की भेलै दूध तक तऽ बच्चा क्या क्या कर जे दूध खा जखन कथी पियब एकरा ओ बच्चा के दूध पीबै वाला छलै तऽ कथी कब छलै बुढ़बा जवान क्या के बुढ़बा जवान का बात या बुढ़बा बच्चो पीते बच्चो के पैसो पीते ए, ए, सही बात पहिले बा। पैसा ला तू हमर पैसा से पहिले दे दे। पैसा ई ले सब पैसा गलती पैसा बाजी वाला आदमी सब पैसा छै से दे दे। पैसा ला पैसा ला पैसा ला ई सब सब गजे ने छौ ओ बाप गो बात पैसा ला ना पैसा ला ई जुर्माना मिला चल ए लुक ना पैसा पहिले पैसा ए लुक ना हम हो एडवांस देल छौ हमरा एडवांस वाला पैसा दे ओकरो वापस कर। वापस पैसा ला पैसा तोहर एडवांस आ तोहर वाला एडवांस बैंक में राखने छियै ना हां गो बाप गो हमर हमर वाला ला तो ताराम सीधी सीधी बात कर भला आदमी नहीं बात कर अरे बस सफाई डकैत आदमी छै सफाई दूध में पानि मिला के ए, तमीज से बात करबा आधा हमरा से। सीधा पानि मिलतै चश्मा सफाइ पानि चश्मा है पहिले उतार, चश्मा एना के बात चश्मा लगा के बात कर करे छै दू नंबर काम आ चश्मा चश्मा लगा के बात आई करतै आ, कहै छै तमीज से बात कर पैसा पैसा ला पैसा ला आइ, बूढ़ आदमी अरे तू घिचा तमीज से बात कर पैसा ला ना अरे पैसा ला देखो। आदमी कब तू तमीज से बात करी बात अरे रुक रे तोरा तोरा गाम में आयल छी तऽ तू हमरा धमकी दै छी गाम तू ओना मत चल तोरा देख लेबो बुढ़वा देख देख गड़बड़ देखी दूध पैसा देबै ला तऽ तोरा लोग की करतौ से बता हमर दूध दे दे नहीं लेबे दूध हमर दे दे वापस कर ला हमर दूध दे ला सफाइ पानि नहि छै देखी अरे पैसा वापस कर तीन डिब्बा हरा गेलो रुक ना कनिया फाड़ ले छी आधा दूध आधा पानि तोरे हाइन ने हमरे हाइन रे बेहुदा शरम नहि होइ छौ नहि शरम नहि छै रौद में आबै छै तखन देह गरम होइ छै आ मैं तो मारे एहन गाम गाम में में तू- देह तुरते आइ नरम भऽ गाम में जेतौ। नजर नहि अभी जो चल आइ दिन से जो जो भला आदमी समझ के हमरो के अपना इज्जत बचबे तोरा हम के छोड़ देली ना तो जो, तू जो। अखनी अगा- बचे वाला आदमी नहीं छी तू बच्चे वाला ने जो जो भाग जो हट। सब थोड़ा हमर साइकिल देना सक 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 ककरो बाप गो बाप गो कथी एकरा मारि चल खावला सक छेबे सक करतौ। चल चल हमर साइकिल देना कनिया के कारा बेच के हम साइकिल दूध वाला बनलिए अगो बाबा गो अगो बजा देन गो नहीं कोनो बात हमर सुनवाई नहीं चल चल ना ए, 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 छोड़ ए, छोड़ गलती भए गेलै गलती ना। गलती भए गेलै गलती गलती के दूर मना भेट भेट गेल जो जो भाग चल निकल आब हमरा ने दूध के बोतल रहलै ने पैसा रहलै रे मोटका चौड़ा यौ रे बुढ़वा तोरा बहुत जोर कसतो ओतऽ तऽ दू फट मारियो के बोतल दए देतै तऽ नीके रहतै गो बाप आब केना करबै गाम पर तऽ मौगियो मारतै गे बाप गो बुढ़वा तोरा नीक नहि हेतौ ए दए देना आज जे तोरा गाम नहि हो कान पकड़े छियै नमस्कार सम्पूर्ण श्रोतागणसँ हम आग्रह करै छी जे हमरे नाति दूधमे पानि अरारोट मिला कऽ नहि बेचब किएक तऽ दूध जे छै लोक बड़ी प्यारसँ अपना धियापुताके बूढ़ पुरानके खियाबै छै बीमार रहै छै ताहि अवस्थामे खिबै छै एक तऽ बीमार रहै छै तब दूध लाबलक जे कमसँ कम ओकरा शरीरमे शक्ति मिलै ताकत मिलै आ ताहिमे जे हमरे नाति पानि अरारोट मिला कऽ देबै फेन मारि मारि तऽ हमरे नाति दशा हैत ताहि दुआरे सब कोइसँ आग्रह करै छी गोर लगै छी जे एहन काम नहि करब जतने दूध देबै नीक देबै धन्यवाद धन्यवाद।